नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही आसान तरीका से दुई किस्म के अचार के रेसिपी ल के एलियै। ई अचार बहुत ही आसानी से बन के तैयार भ जाइ छै। एकरा अहाँ साल भर स्टोर क के खा सकै छी, खराब नहीं होइ छै, खाहू में बहुत टेस्टी बनै छै। चलू तऽ बेसी देरी नहीं क के अचार के रेसिपी स्टार्ट क लै छी। ए तऽ हम डल्ले खुरसानी ल लेने छी। ई मिरचाइ पेट के लेल सेहो बहुत नीक होइ छै, एहिसँ गैस नहि बनै छै। ई मिरचाइ पहाड़ एरिया में बेसी फड़ै छै, एहिके अकबरे सेहो कहल जाइ छै। सबसँ पहिले मिरचाइ के धो कऽ हम डंठा तोड़ि कऽ सुखा लै छी, जाहिसँ कि एहिमे कनिको पानि नहि रहै। मिरचाइ के हम 2 से 3 घंटा के लेल रौद में राखि कऽ सुखा लेलियै। आब एहिके हम राखि लै छी एकटा साफ सुखल बर्तन में। एहिठाम हम 150 ग्राम मिरचाइ लेने छलियै। मिरचाई के अचार बनबैत काल चाहे कोनो भी अचार बनबैत काल कोशिश करब शीशा के जार ही लेब, एहिमे अचार नीक बनै छै और लंबा समय तक खराब नहि होइ छै। सबसँ पहिले तऽ एकटा बर्तन में हम राखि लै छी 1 कप पानि। ताहिके बाद एहिमे हम 1 चम्मच और आधा चम्मच राखि लै छी भरि कऽ नून, बड़का चम्मचसँ। अचार में नून नीक जकाँ से राखब, अचार में नून बेसी भेलासँ नहि बिगड़ै छै। आब एहि नून वाला पानी के 2 से 3 मिनट के लेल नीक जकाँ से बड़का कऽ गैस ऑफ कऽ देलियै। पानि नीक जकाँ से ठंडा भऽ गेला के बाद एहिमे हम राखि लै छी। पानी एहिठाम गरम नहि राखऽ के छै, पानी एकदम रूम टेम्परेचर पर एला के बादे हम अचार में रखलहुँ हँ। पानी रखैत काल ध्यान देब कि अचार के ऊपर तक होबऽ के चाही नून पानी। अखन मिरचाई ऊपर ऊपर छतला रहल छै। 8 से 10 दिन तक रौद लगेला के बाद ई अपने नीचा बैस जेतै और पानी ऊपर तक चलि एतै। बीच बीच में एहिके चलेबते रहब आ 10 से 12 दिन के लेल नीक जकाँ से एहि अचार में रौद लगा लेब। एना कऽ ई अचार बना कऽ साल भर के लेल स्टोर कऽ सकै छी। आब हम दोसर अचार बना लै छी। इहो मिरचाई हम डल्ले खुरसानी ही लेने छी, एहिमे लाल हरियर दुनू मिक्स छै। ई तऽ हम मसाला वाला अचार बना लेब। अहू मिरचाई के साफ से धो कऽ हम रौद में 2 से 3 घंटा के लेल नीक जकाँ से सुखा लेलियै। 5 से 6 टा एतऽ हम कागती सेहो लऽ लेने छी अचार में देबऽ के लेल। एहिठाम हम ई डल्ले खुरसानी के बीच से काटि लेने छी, जाहिसँ कि मसाला नीक से घुसे। साथे कागती के रस निकालि कऽ लऽ लेने छी आ लहसुन के सेहो हम छील कऽ लऽ लेलियै। एहिठाम हम गैस पर चढ़ा देने छलियै लोहिया गरम होबऽ के लेल। लोहिया कनि गरम भेला के बाद एहिमे हम राखि लेलियै 1 चम्मच 5 फोरन, साथे आधा चम्मच सौंफ। एहि सबके हम चलेबते 2 से 3 मिनट के लेल भूजि लेब, जब तक कि एकर कलर हल्का चेंज नहि भऽ जेतै ताबे तक। मसाला सबके भूजैत तऽ 2 से 3 मिनट जते भऽ गेल छै, देख सकै छी एकर कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी 1 चम्मच सरसों। सरसों के 10 टा तऽ हम हल्का गरम मात्रे करबै, भूजऽ के नहि छै। सरसों भूजला से तीत भऽ जाइ छै, ताहि दुआरे। ताहिके बाद एहिके हम एकटा प्लेट में निकालि लेलियै। आब एही लोहिया में हम राखि लै छी 5 से 6 चम्मच के लगभग सरसों के तेल। तेल नीक से गरम भऽ गेला के बाद एतऽ हम मसाला जे भूजने छलियै ताहिके पीस कऽ लऽ लेलियै, से मसाला राखि लेलियै, साथे कागती के रस। एतऽ गैस के फ्लेम एकदम लो राखब, जाहिसँ कि मसाला जरै नहि। 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च, 1.5 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर। ताहिके बाद एहि मसाला के हम 1 मिनट के लेल भूजते पका लेब। एतऽ मसाला सबके भूजैत 1 मिनट जते भऽ चुकल छै। आब एहिमे हम राखि लै छी डल्ले खुरसानी, साथे लहसुन भरि कऽ 1.5 चम्मच राखि लै छी नून। अचार में नून बेसी रहलासँ अचार लंबा समय तक खराब नहि होइ छै, ताहि दुआरे अचार में नून कनिक बेसिए राखब। एहि नून के साथ साथ काला नून भी राखि सकै छी, एहिसँ अचार के टेस्ट आरो नीक बनै छै। ए तऽ हम नहि रखलियै। आब एहिके चलैते नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद झाँपि कऽ हम 10 से 12 मिनट के लेल नीक जकाँ से पका लेब। बीच बीच में चलबैत रहब, जाहिसँ कि अचार जरै नहि। अचार के झाँपि कऽ पकबैत एतऽ 10 मिनट जते भऽ चुकल छै। आब एहिके हम उघारि कऽ चेक कऽ लै छी। एहिके नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद देख लै छी सिझल छै कि नहि। एहिठाम हमर अचार में मिरचाई नीक जकाँ से पाकि चुकल छै, लहसुन सेहो सिद्ध भऽ गेल छै। देख सकै छी वीडियो में ई नीक जकाँ से दबा रहल छै। एहिठाम अचार नीक जकाँ से पाकि चुकल छै। आब हम गैस ऑफ कऽ दै छी आ एहिके नीक जकाँ से ठंडा होबऽ देब। 5 से 6 घंटा के बाद अचार नीक जकाँ से ठंडा भऽ गेला के बाद एहिके हम निकालि लेलियै एकटा कटोरी में। आब ई अचार बनि कऽ तैयार भऽ चुकल छै खाय के लेल। ई अचार के अहाँ कथू के साथ में सर्व कऽ कऽ खा सकै छी। खाना नाश्ता सब चीज में बहुत ही टेस्टी लगै छै। एना कऽ कऽ ई डले खुरसानी के अचार बना कऽ साल भर के लेल स्टोर कऽ सकै छी। अचार बहुत ही टेस्टी लगै छै आ जल्दी खराब नहि होइ छै। एहिके भीजल चम्मच से नहि छुअब आ हाथ से नहि निकालब तऽ ई खराब नहि होइ छै। बीच बीच में रौद में राखैत रहब। एहिठाम हमर दुनू अचार बनि कऽ रेडी भऽ चुकल छै। अहू अचार के हम शीशा वाला बर्तन में राखि लेब जैसे कि खराब नहि हेतै। ई डले खुरसानी के अचार के रेसिपी केहन लागल से हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। हमर चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो चैनल के सब्सक्राइब करब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।